सबसँ पहिले स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। आजुक वीडियोमे बताओल जा रहल छी बिहार बोर्ड कक्षा 10वीं के मैथिलीके 7म चैप्टर, जिनक नाम अछि भारतीय संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अम्बेडकर, जिनक रचनाकार अछि भाग्यनारायण झा जी। पाठके स्टार्ट करैसँ पहिले हम अहाँ सबके बता दी कि एहिसँ पहिले हम पिछला 6 चैप्टरके वीडियो बना देने छी। अगर अहाँ सब नहि देखलियै यऽ तऽ ओकर लिंक अहाँके डिस्क्रिप्शन बॉक्समे मिल जायत या अहाँ चैनलके प्ले लिस्टमे जाके देख सकै छियै। तऽ पाठमे जे छै पहिले सबसँ पहिले रचयिता भाग्यनारायण झा जी, ओकरा बारेमे किछु जानकारी हासिल कऽ ली। तऽ देखियौ, भाग्यनारायण झाके जे जन्म अछि ओ 12 जनवरी 1941 ईस्वीके दरभंगा जिलाके कारज गाममे भेल छलथिन। अब हिनकर प्रमुख रचना अछि जेना मनोरथ, सोनक ममता आ परदेश, एहिके बाद वैदेही, मिथिला दर्शन, ईसभ जे छै हिनकर प्रमुख रचना अछि। तऽ चलू, एहि पाठके जे ऑब्जेक्टिव क्वेश्चन अछि ओहिके बारेमे किछु चर्चा कऽ ली। एहिके बाद सब्जेक्टिव क्वेश्चनके बारेमे चर्चा करब। तऽ चलू, देखियौ, ऑब्जेक्टिव क्वेश्चनमे पहिला ऑब्जेक्टिव क्वेश्चन अछि, भाग्यनारायण झाके रचना अछि। तऽ अभिये अहाँ पढ़लियै यऽ, भाग्यनारायण झाके रचना भारतीय संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अम्बेडकर अछि। तऽ एकर ई अहाँके सही आंसर भऽ जायत, ठीक छै। एहिके बाद जे अगिला क्वेश्चन छै, दोसर नंबर क्वेश्चन अछि, अम्बेडकर जीके जन्म कहिया भेल? तऽ अम्बेडकर जीके जन्म अहाँ सबके याद हैत कि अम्बेडकर जीके जन्म 14 अप्रैल 1891 ईस्वीके मध्य प्रदेशके महोबा गाममे भेल। एहिके बाद देखियौ, 3 नंबर क्वेश्चन अछि, अम्बेडकर जीके पीएचडी उपाधि कहिया भेटलनि? तऽ देखियौ, अम्बेडकर जीके जे पीएचडी के उपाधि छै ओ 1916 ईस्वीमे भेटलै आओर जर्मनीसँ पुछतै तऽ अहाँके 1927 ईस्वी कहबाक छै। एहिके बाद देखियौ, अगिला क्वेश्चन चारिम क्वेश्चन अछि कि महार जातिके की बुझल जाइत छल? देखियौ, अस्पर्श जाति बुझल जाइ छलै महार जातिके, ठीक छै। तऽ ई जानकारी अहाँ सबके रहबाक चाही, अस्पर्श जाति बुझल जाइ छल। एहिके बाद पाँचम नंबर क्वेश्चन अछि, प्रतिभावान अम्बेडकर 1912मे अर्थशास्त्र आ कथीमे डिग्री हासिल केलनि? देखियौ, प्रतिभावान अम्बेडकर जी जे छै 1912मे अर्थशास्त्रके डिग्री आओर ओहिके बाद राजनीतिक शास्त्रके डिग्री हासिल केलनि। तऽ राजनीतिक एकर सही आंसर भऽ जायत, ठीक छै। चलू, अगिला क्वेश्चन चर्चा कऽ लै छी। तऽ देखियौ, अहाँ सबके सामने अगिला क्वेश्चन अछि, डॉक्टर अम्बेडकर के पीएचडी के उपाधि कहिया भेटलनि? तऽ ई जानकारी अहाँ सबके अभिये देलहुँ, 1916 ईस्वी आओर जर्मनी से पूछते तऽ 1927 ईस्वी। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि, डॉक्टर अम्बेडकर के संविधान प्रारूप कमिटी के चेयरमैन कहिया नियुक्त कयल गेलाह? तऽ देखियौ, डॉक्टर अम्बेडकर के जे छै संविधान प्रारूप कमिटी के चेयरमैन 29 अगस्त 1947 के कयल गेलाह। ई जानकारी अहाँ सबके रहबाक चाही आओर बहुत इम्पोर्टेंट क्वेश्चन अछि ई। एहिके बाद अगिला आठम क्वेश्चन अछि, जीवनमे उतार चढ़ाव ककर नियम अछि? तऽ देखियौ, जीवनमे उतार चढ़ाव जे छै ओ प्राकृतिकके नियम अछि। ताहि दुआरे एकर आंसर प्राकृतिक भऽ जायत। एहिके बाद 9 नंबर क्वेश्चन अछि, भीमरावसँ भीमराव अम्बेडकर कोना भेला? देखियौ, भीमरावसँ भीमराव अम्बेडकर अहाँके 2 नंबरमे क्वेश्चन पूछि सकैए। तऽ एगो ब्राह्मण शिक्षकक सलाह पर जे छै भीमरावसँ भीमराव अम्बेडकर भेला। तऽ ओहिके बाद 10म क्वेश्चन अछि, 1923 ईस्वीमे अम्बेडकर टाकाक समस्या, द प्रॉब्लम ऑफ रूपी, शोध निबंध पर लंदन विश्वविद्यालयसँ कोन उपाधि प्राप्त केलनि? तऽ एकर जे सही आंसर भऽ जायत ओ डीएससी के उपाधि प्राप्त केलनि। तऽ एहिके बाद अगिला क्वेश्चन देख लै छियै। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि, अम्बेडकर जीके कोलंबिया विश्वविद्यालयसँ कोन उपाधि भेटलनि? तऽ देखियौ, अम्बेडकर जीके कोलंबिया विश्वविद्यालयसँ पीएचडी के उपाधि भेटलनि। तऽ ई अहाँके याद रहबाक चाही। एहिके बाद 12 नंबर क्वेश्चन अछि, कोन अस्पर्श छात्र सबसँ पहिले मैट्रिक पास केलनि? तऽ देखियौ, कोन अस्पर्श छात्र जे छै सबसँ पहिले मैट्रिक पास केलनि? तऽ एहिमे सबसँ पहिले डॉक्टर भीमराव अम्बेडकर जे छै मैट्रिक पास केलनि आओर इंटरो पुछतै तऽ वएह भेलनि। ओहिके बाद देखियौ, 13 नंबर क्वेश्चन अछि, अम्बेडकर कोन स्कूलसँ मैट्रिक परीक्षा उत्तीर्ण भेलाह? तऽ देखिए, अम्बेडकर जे छै मुम्बईके एलिफिस्टन रोडमे एगो हाई स्कूल छलै, ओतऽसँ मैट्रिक परीक्षा उत्तीर्ण केलाह। तऽ एलिफिस्टन मुम्बई अहाँ याद रखब, ठीक छै। एहिके बाद देखियौ, एहि पार्टके जते भी ऑब्जेक्टिव क्वेश्चन छलै 13 गो, हम अहाँ सबके बता देलहुँ। एहिके बाद जे छै सब्जेक्टिव क्वेश्चन जे पूछि सकैए अहाँ सबसे, देखियौ, तऽ सब्जेक्टिव क्वेश्चन कोनो किछु इस प्रकारसँ पूछि सकैए कि डॉक्टर अम्बेडकरक जन्म कहिया आ कतऽ भेलनि? तऽ अहाँ सबके ई जानकारी हैत कि डॉक्टर भीमराव अम्बेडकरके जन्म जे छै 14 अप्रैल 1891के तत्कालीन सेंट्रल प्रांत, आब मध्य प्रदेशक महोबा गाम, हिन्दूक महार जातिमे या परिवारमे भेल छलनि। एते अहाँ सब याद रख सकै छियै। एहिके बाद अगिला क्वेश्चन जे अहाँ सबसे पूछि सकैए, दोसर नंबर आओर लास्ट क्वेश्चन, इम्पोर्टेंट क्वेश्चन अछि कि भीमरावसँ भीमराव अम्बेडकर कोना भेला? तऽ देखियौ, भीमरावसँ भीमराव अम्बेडकर एकरा एना याद रखबै कि बचपनेमे हिनक माता पिता जे छै भीमराव राम रखने छलाह। मुदा बादमे एकटा ब्राह्मण शिक्षकक सलाह पर हिनक नाम अम्बेडकर राखल गेल। एतऽ अहाँ सब याद रखब। ठीक छै, तऽ ई छलै एहि पाठके ऑब्जेक्टिव आओर सब्जेक्टिव क्वेश्चन जे अहाँ सबके बीच हम प्रस्तुत कऽ देलहुँ। एहिके बाद हम अगिला चैप्टरके बारेमे बहुत जल्द वीडियो अपलोड करब। तऽ अहाँ सबके वीडियो अच्छा लागल हुए तऽ वीडियो को लाइक जरूर कऽ देबै आओर चैनल को जरूर सब्सक्राइब कऽ लेबै। तऽ मिलै छी अगला वीडियोमे, तब तकके लेल धन्यवाद। जय हिन्द, जय भारत।